श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, टाइमो भऽ गेलै 8:30। बेटा पुतोहु सुतले है घर में, अभी तक नहीं उठल है। की एकरा सबके मन है सवेरे उठऽ के चाही भोरे। उफ, श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, रे छोड़ा रे, सुतले रहबे, 8:30 बज गेलै, उठे ना, चाय पिए जाए। चाय कहे ने बना तो कन्या के सुने वाला है ई सब, अभी तक ला सुतले है। जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। हे भगवान, रे नहीं सुने छे रे, 8:30 बज गेलै रे, कन्या के उठो ना, चाय उय बनतै। हे भगवान, श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, कते एकरा सबके नींद धैले सुतल रहै छै, एते हल्ला करै छै तैयो नहि बजै छै। श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, रे की भेलो जे नहि बजै छै? आय ओए रे, कनिया के उठाबी ने, चाय उ बनतै। ई बाबूजी ने खाली भोरे भोरे उठ के देखी त सुते नींद लागले, हमरा नहीं उठबो तो। सुन चुप राखो, बजै छी बाबू के सुना के सुन एना करू ने, जाउ चाय बना दियौ। हमरा बुते नहीं होय, भोरे भोरे बुढ़वा के खाली डिस्टर्ब करे सुता में, तो इतनी नींद हमरा लागले जैसे गान भेले। जाउ ने बना दियौ ने, फिर बाबू हम के नहीं आदत बनबै छी, अहाँके बनाउ जाउ बनाउ ग, हम सुतै छी 2 घंटा, सुतै छी बैठ। बाबू। हाँ। जाउ ने हम चाय चौक पिला ने। अरे चीनी चाहपत्ती घर में सब कुछ हो, आ हम चौक पर चाय पीलू? थाकल है सुतल है तऽ डिस्टर्ब न करो ना। हे भगवान, केहन दुनिया भऽ गेलै। चीनी चाहपत्ती घर में धैल है, कनिया है, बेटा है, आ तैयो चाय नहीं बना के दी हवे। हे भगवान, हे किशोरी जी, कहै छी चौक पर चाय पीला। बेसी नहीं बाजू बाबूजी, जाके पी लो चुपचाप, सुतै छी हम। हे भगवान, श्री राम जय राम जय जय राम। हे कथी हल्ला भगवान करी जा, जानो सुत दो ना। सब दिन के अच्छा ले सुतल ला, हम जाइ छी चौके पर पी लेब। जा पी ले। कहाँ गेलै ई सब? कनिया, ए बाप, छोरो के जाइ छी घरे न है की भूख लागि गेल। 10 10:30 बजि गेलै। कनिया। हाँ। कहाँ गेला? खाय ला दा ना, भूख लागि गेल। कथी कहलिए? खाय ला दा ना, भूख लागि गेल। तऽ खाना तऽ अखन कहाँ बनल है से? हैं, खाना नहीं बनल है? नहीं। तऽ ई 10:30 भऽ गेलै, कखुनका खाना बनतै? अखन हम अब शुरुआते कर रहल छी, अब कनिका देर के बाद बनेबै। अरे बाप रे बाप। अखन तऽ सुति के उठले, अखन तक नींद भूख लागल हबे हमरा। आँय? तऽ एना करू ने बाबूजी, जाउ खेत पर, खेत पर से आयब ने तब अहाँके खाना मिलत, बुझलियै? जाउ। खेत पर हम जाउ तऽ खेत पर से आयब हम 3 4:30 बजे करीब, 3 3:30 4 बजे जाइ छै। तऽ कथी भए गेलै, जाउ ग ने। 4 बजे तक हम भूखले रहू खेत में? काम करैत काल में कुछो नहीं होते, जाउ। हे भगवान, काम करके आउ तब खाना मिलत। कुछो नहीं होते, कुदारी चलबऽ पड़ै छै तेकरे बुझाइ छै, आ कुछो नहीं होइ छै। से बात हम बुझै छी, लेकिन अखन खाना नहीं बनेबै हम, कनिका देर बाद बनेबै, बुझलियै? जाके खेत में जाउ, काम करके आउ तब अहाँके खाना मिल जायत। हे भगवान, एहि घर में हमरा भेल साफे न है। खाना अभी तक नहीं बनेला है, तोहर काम कथी हो खाना बनाबे के? हे तो कहली ने बनाबे कनिका देर में, कल हमरा से झगड़ा कर छी बेकार में, किच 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 बकई तो। कनिका देर में बनबी हवे, यहाँ भूखे प्राण छूटल जाइ हवे। तो कोनो हमरा सबके भूख नहीं लागे? हम सब कथी जानवर छी? कहै छी कनिका देर में बनाबे, तऽ जाउ गो ना अपन बनी खेत। जानवरे सरीखे बात करे जाकी। हम कोनो एते लतार में छी से खैने छी से? हमहूँ तो भूखे छियै ना। टाइम पर खाना बनबे के चाही। हाँ तो ओते हमरा फुर्सत नहीं है कि हम टाइम पे खाना बनेबै, हम दुकान में छलै राति में। आ खेत में जाके हम 4 बजे देखी तऽ खाना नहीं बनेने हो अभी तक ला। कथी भेलै कैला? 10 बज गेलै, अभी तक ला खाना नहीं बनेने। नहीं तो अखन 10 ने बजल है, कोने 12 बज गेलै से? अब जाइते तो छलिए। जाइते छलिए, देखो तऽ घड़ी 10 बजले कि नहीं बजले या। या भूख लागि गेल हबे। हमरा सबके भूख लागल, हमहूँ एक अहाँ तऽ चौक पर से चायो पी के अयली, घूम के अयली, ऐश मौज के अयली। दिमाग खराब हो गेल अहाँके। चाय पी के ली तऽ ठीके तऽ कहिए, भूख लागे के टाइम भऽ गेलै तऽ भूख नहि लगतै? तऽ कथी अहाँ सबके कथी बुझाए? खाना ओने बन जाए है, पहले बर्तन माजे पड़ी है, पानी ओरे पड़ी है, सब्जी काटे पड़े है, बनाबे पड़े है, चावल धोवे पड़ी, दाल बनाबे, ओने खाना बने है। आय खाय में जे सजी लोग है से करै छी अहाँ। तऽ घर में रहि के ओहो नहि करबा तऽ कथी करबा? तऽ उहे तऽ कहैत रहै छी अहाँ सब सब दिन, ई उ नहि करबा तऽ कथी करबा? तऽ खेत जाके काम नहि करबै तऽ कथी करबै? चुपू नहि अहाँ, अइ हम खार भेल छियै, बाबू जोरे मुँह लगबै छी। देखी ने से ई बाबूजी सब दिन हमरा किच किच करैत रही, अहाँके नहि मालूम है। हाँ, हम आँखि से देखै छियै, बाबू करै छै किच किच, की अहाँ करै छी किच किच। अरे हम तऽ उहे खाय ला मंगै छियै, पानी मंगै छियै। तऽ हुआ ने, चुपा ने, तू बना दे तो खाना, या बना दे तऽ भऽ तऽ गेलै, तऽ कैला रहै छै टोला मोहल्ला के घिनबी कनिका कनिका ला। ले हम घिन आबि के लागी रह तू ही सभी घर में, हम जाइ छी। देखो अहीं के चलते बुढ़वा के ओना होइ छै, आ कनिका खाने बना देबी तऽ की भऽ जेतै? जानै छी बूढ़ पुरानी सवेरे भूख लागि तऽ जाइ। हम नहि बनबै छी जेना खाना? आँय सब दिन तऽ हे हम अहाँ तऽ आदमीए छी खत्म। चौबी तभी खाली हमरे डांटैत रहे। देखी देखी एकरा, अब ई रुसि रहलै बाबू। रोजे रहे छै, हम कानै छी। चुप ने तू, तू वही दुआरे कहै छी। ई सुन तऽ, अहाँ कैला कनै छी? कैला कनै छी अहाँ? बुढ़वा अहाँ हाँ हमरा कथी? जब तभी परेशान करैत रहै छै। झाड़ू लगा लेने रहै छै तैयो एतना कोनो माटी चल जाय तऽ कहे अरे फेर झाड़ू लगो। आँय ओना कहू करतै? जाली ला सब साफ कऽ दै छी तैयो एके दिन में इतना जाली रहै तऽ कहे तू नहीं साफ करै छी, ई करै छी, उ करै छी, कम हमरा परेशान करै। आँय तऽ कथी अहाँ कहै छी, कथी चाहै छी? नहीं अहाँ कहू ने कि हम नौकर छियै घर के? आँय कि हम अहाँ पुतहु छी? पुतहु छी अहाँ, मालकिनी छियै घर के। तऽ? तऽ अहाँ कथी कहै छी कोनो हमरा? मालकिनी वाला कोनो कोनो हमरा देखी अथी अहाँ नहि। ओना नहि करू ने, तू तोरी के ओना जे करे लगै छी ने, काने लगै छी ने, तऽ हमर मन बेचैन भऽ जाइए। हमरा की कनाइ यऽ। हाँ, तऽ नहि कानू ने, कहू ने, कहू कहू कथी कहै छी हमरा अहाँ, कथी अहाँके कहै छी? बाप हमरा चुपी चुपी बुढ़वा के हम एको रति कुछो नहीं देबै, कोनो काम नहीं करबै बुढ़वा के हम। हाँ नहि करू। हाँ अहाँ जे कहने छी ने तऽ हमरो पीत लड़ैए, नहि करू। हम कथी कहै छी? कथी? हम सब दिन किस किस के हम नहीं रह सकबै, हम अपन नैहरा में रानी छलियै। हाँ। आ आके नौकरानी जगह करैत रहे सब कोनो हमरा। न, बढ़िया से बोलू ने, नहि कानू ने यहाँ तू तोरी के। हम नहीं बढ़िया। कानबै। हाँ, तऽ बोलू। हमर एगो बात मानऽ पड़त। अहाँके बात? अहाँ की तऽ बुढ़वा से भीन भऽ जाओ, नहीं तो हम नैहरा चल जाब। बाबू से भी? हाँ भीन, उ बुढ़वा के पूरा तो कुछो नहीं देबै। कहू मंजूर है तो ठीक है, नहीं तो हम चल जाते, हम रुसले रहब तोरी सब के। दिन, आज हम नहि कानते रुसू रहब। आ नहि नैहरा जाउ अहाँ, बुझली ने? एना करू, कऽ दियौ भी, अहाँके दुख हम नहि देख सकै छी की। बड़ दुख है हमरा। ठीक है, अहाँ भिन्न करू। करबे करऽ कऽ पड़तै। दियौ, छोड़ि दियौ। सब दिन हम नहीं सह सकै छी। अहूँके कथी दिक्कत होइत रहे कहू तऽ? सब दिन हमरा कनबैत रहे, अहाँ हमर आंसू देख सकै छी? कहू नहि तऽ। अहाँके आंसू हम बापके आंसू देख सकै छियै, बापके दुख देख सकै छियै, लेकिन अहाँके हम एक रति आंसू आ दुख नहि देख सकै छियै। ओहे तऽ बुझलियै? तऽ करू की करे के है, आब तो बुढ़वा की कथी करे के है? हमर मैनेजर अहाँ छी, अहाँ कहै छी भिन्न करू तऽ बुढ़वा के भिन्न कऽ दियौ। करबे करऽ पड़तै, आब तू बुढ़वा के तो बात करब हाँ अहाँ। ठीक है, लियौ हम करै छी बात। चलू बात करू। आब खुश छी ने? आइ आब हँसू। हाँ, हँसै छी तऽ कते बढ़िआँ लगै छै। से तऽ सब गोरा के हीरोइन लगै छै। हाँ हाँ हीरोइन लगै छै कि पूरे हीरोइन लगै छै। चांद का टुकड़ा कहै छली ने बियाह से पहिने? हाँ, ओ तऽ अभियो कहै छी। हाँ। ठीक है, बाबू जे अबै छै ने तऽ बाबू की कहै छी, बाबू हौ से अपन तू तोरा हमरा सब लग दिक्कत होइ छौ तऽ ई मिलाइए के कहबै, हटले बना के खा। भने सुनू ने, एगो बर्तन दे दै छी, आब कथी करबै ने एगो। हाँ दऽ दियौ, उ नहि छोटका से दऽ दियौ। ए, उ नहि तऽ उ तऽ अपने जाइ, ई छोटका एगो बर्तन दऽ दै छी। ठीक है, दियौ, दऽ दियौ। अबै छै तऽ कहि दै 10 साल छी। चलू पहिले- घरे चलू। चलू। तोरो बताउ, तोरे एगो सिंधा दे तो छोटी में। ए, सुनू तऽ। कतऽ भेलै? सुनू तऽ एम्हर। आँय? अरे एम्हर सुनू ने, हमरा रहिते यहाँ बाहरे छी, बट बट नहि नहि, हम अपन बाहर दू हम बाहर जाइ छी, यहाँ बैठू। सच? सच्चो। हाँ सच्चो। एहन बात कर छी हम अभी जिंदे छी, अहाँके टेंशन कोन चीज के होइया? हमरा कुछो भऽ गेल ताहि दिन अहाँ सोचब, अभी हम छी जिंदे। बढ़िया से है। हाँ। अरे रे रे मंग मेहरा रे, अपने से झाड़ू लगबै छै हैं? कनिको लाज बीज नहीं होइ छौ? देखियौ। ए हे भगवान रे, कनिको शरम तऽ कर। घर में कनिया हो, कनिया कभी बाहरे लागी कि तू बाहरे छै? कथी बजै छै तू अटर पटर? कथी बजै छियै मटर पटर? ई काम तोहर हो क्यों? कनिया करते। ए कनिया करते, हम ही कह देली तऽ की भऽ गेलै? श्री राम जय राम जय जय राम, हे श्री राम भगवान। जय राम। जब तक खेतो में जाइ छै श्री राम दिमाग तोरा मन में कथी हो से कहा था? देखी छियै। रे हमरा मन में कथी रहै? खेत में हम काम कऽ के एलियै। यौ, अहूँ के सामने हमरा नीचा देखावे के कोशिश करे है आ देखू कहल के कथी मंग में रहा, मतलब ई सोचल कि हमरे गाड़ी पड़ल के। हे चुप रह, बेसी नहीं बाज, बेसी बजै छा। चुप चुप हो। तोरा मन में कथी हो? नहीं नहीं, तोरा मन में कथी हो? रा- जब तोरा भीन होय के मन करी तो भीन भ जा। हाँ भीन भ जा। ई बुढ़वा उहे चाहबे करे है कि चाहबे करे है। सीधा सीधा बोला, हम भीन होबू, तोरा सब जोरे नहीं रहबू तो कथी तू घूम घुमा फिरा के तू हमरा अथी करी छा? भीन भ जा, ओहि घर में सुता के जा, भैंसी वाला घर में, ओहि खपरा वाला घर में सुता के। अरे रे, सुपथ बात कहै छी तो हमरा तू कहै छै भीड़ हो जा। हाँ भीन भ जा। हाँ। भीड़ भऽ जाउ। हाँ भीन भ जा। अरे तोरा इतने वर्ष तोरा पोस पाल के बड़का कैली, हाँ इहे दिन देखे के रहल हमरा। कौन दिन? हैं? देखी ना गुण देखावे अरे बुढ़वा। बाप रे गुण बाप। देखावे है जतावे है। सबके बाप पोस पाल के बड़का करी छै। रे तोहर पोस- फर्ज रहो। तऽ हमर फर्ज रहे? हाँ। आ तोहर फर्ज ई है जे हमरा भीड़ के दिए के। कामे से है करै छा, कामे से है करै छा। सुपथ बात तोरा हम नहीं कहियो। कह दै छियो सुपत बात आ कुपत बात के बात नहीं देते। जा ओहि खपरा वाला घर में, भैंसी वाला घर में रहिया। है बर्तन का है? दियो बर्तन, निकलाओ ना बर्तन। वाह, रे रे बुरस काल में जे हमरा भीड़ करे छै, हाँ। तोरा गांव समाज में लोग चला देतो। गांव समाज के हम खाना खाइ छियै। रे थूक दे देतो तोरा। ई ला बर्तन। अरे बाप रे। धरा ला हाथ में धरा बर्तन, निकला। पका रहा है खाओ। अरे बाप रे जाओ। बाप। ये दू गो बर्तन भेलो, एहि में तू अपने मारा चाहे अपने सराफ के भोज खा। हे भगवान। चल जब आए के बाद ऐसे एमर टपली ना तो हाँ। फेनु। अच्छा जाले तो हम जेबे करै छी। टॉपे के बात कथी ताकि नहीं सकी चाहिए मर तू। गांव समाज में लोग तोरा दूध पर थूक ए! दे देतो। अथी थूकतै। ये मर जे तकला ना सीधे आंख निकाल लेबे। बाप छा तो बाप छा। बाप रे तकबो ना बाप। करिया, निकला निकला। जल्दी जाओ ऐसे। ये दिन देखे के चल हमरा। जा ओहि भैंसी वाला घर में रहिया आ ये मर ताकि ना सके छा। हाँ। जा जा घूम घूम ये मर ना ताका। हां आई में आई पार से एमर टपली ना तब देखबा। ओही में टपली पका ओही में खाओ। ताकि ना सके चाहिए मर हमरा कोठा दिसन ओहि भैंसी वाला घुसुलना घर में रहा। भेल ना मन खुशी आब? बहुत खुशी। हैं? ते अहाँके चलते हम तो ओकरा हम आगि नहि देबी मरती तऽ। तो आइ हमरा बुझाइ मन के शांति मिल गेलै। बाप रे, बुढ़वा एते कच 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 करे छलै से, बाप रे बाप। हाँ, आइ के मालूम बाद- है? आइ के बाद अपने मन के राजा कभियो बनेबे कभियो। अहाँ अहाँके मन के शांति है ना? हाँ। तो हमरा बुझाइ हमरो मन के पूरा शांति। से तऽ बुझल है हमरा से कते प्रेम करै छी। पूरे प्रेम करै छी रे, सारी दुनिया एक तरफ आ अहाँ अकेले एक तरफ। एना करू ना। हाँ। चलू ना होटल पर जाइ छी खाय ला। रे होटल में चलै छी खाय, बुझलिए? होटल में खा के वही जगह दुनू प्राणी ससुराल चल जाए। मम्मी ला। हाँ। Thank you. बुझलिए? खुशी से। चलू। बाबू के भिन कर दिल वही के खुशी से। खानो नहीं बनाबे पड़ते ओकरा किच किच से छुटकारा। कथी खाए होटल में? चलो ना खा ले नॉन वेज। नॉन वेज? हाँ, चलो। चलो। चल तैयार होइ छी। देखी ना, देखी छी, देखी ना, देखी ना झूठे के नखरा। नाटक से करे बुढ़वा के है फिल्म में एक्टिंग में एकदम नंबर वन। हंसी लगे कौन ही तो बच्चा जाइत कोने। पूरा बच्चा रहे कोई के ने। अपना से कौन मतलब? चलू नहीं, अपना सुना। आय, हमरा देख के बढ़िया लगे। तो देखू ना तो कन गाना। काने दियो। काने दियो। ओकर थुथना ना देखऽ चाहे छी। तो चलू। चलू। चलू तैयार हो जाए। हे भगवान, एहन बेटा पुतहु केकरो नहीं दिया हो। हे भगवान। ई पुरस्कार में हमरा देलक। एके गो बर्तन में हम तरकारी, दालि, भात सब करब आ खायब। हे भगवान, हे भगवान, एते बड़का विपद कोनो दुश्मनों के नहीं दिया हो। अब बर्तन के मुंह, ओकर मुंह कथी हम देखब? ई घर दुआर सब छोड़ कऽ हम मठे मंदिर में चलि जाइ छी, वही जे रहब। हे भगवान।